की हाल छै यौ मिथिलावासी? हम एखन पहुंच गेल छी हटनी गाम में। देखियौ, एहिठाम दुर्गा पूजा के लऽ कऽ जे मेला लागल है से देखियौ कते धमगज्जर छै। बता दी जे मीना बाजार देखियौ दुनू तरफ से कतेक नीक जकाँ सजाओल गेल छै। इस मेला के बारे में बताओ, देखाओ की की से लागल अछि। ई मेला में अहाँके विभिन्न विभिन्न प्रकार के हर चीज भेटत, बच्चा से लऽ कऽ पैघ तक। और ई मीना बाजार छियै तऽ स्पेशली महिला के लेल छै। और अहाँके एहिठमा बच्चा सब सबके भेटैया सामान। अहाँ सब जे छै से एहिठाम कते दिन से देखै छियै ई मेला? मने बच्चा से जहिया से। की की सब एहिठाम आयोजन कयल गेल है? आयोजन अहाँके मेला छै, तकर बाद प्रोग्राम सब छै। प्रोग्राम में की सब अछि? 5 राति प्रोग्राम यऽ। बुजुर्ग सबके लेल जे खेलौना छै ओ सब अहाँके तऽ मिल जायत। एहि साइड में देखियौ धिया पुता के लेल कतेक नीक नीक जे छै से खिलौना लाओल गेलैया। चारो तरफ से जे छै से मीना बाजार के सजाओल गेलैया। मीना बाजार कतेक नीक लगै छै, एहन जे छै से सजावट बहुत कम देखऽ के मिलत। एखन हम घोघडिया प्रखंड के हटनी गांव में पहुंचल छी आ हटनी गामक जे दुर्गा पूजा छै, जेना ई जानकारी देलथि है जे 61वां साल जे छै से एहिठाम दुर्गा पूजा धूमधामसँ मनाओल जा रहल छै। अपने देखियौ, एहिठाम से जतऽ तक नजर अहाँके जायत ओ नजर अहाँ सबके मेला के जे सजावट छै चारो तरफ से कहल जाय जे डेकोरेशन कयल गेल छै मीना बाजार के रूप में, वाकई में बड़ा सुंदर छै। देखियौ, जगह जगह से लोग सब आबि कऽ पूजा अर्चना करै छथि। एतुका जे युवा सब छथि हुनका सबके अंदर में एहि पूजा के लऽ कऽ की कहब छनि से जानऽ चाहब। की नाम अछि? रौनक झा। जी, एहि पूजा के लऽ कऽ अपने सब कोन तरह के तैयारी केने छी? तैयारी एकदम नीक जेना होइ छै, सब साल एकदम धूमधाम से मनायल जाइ छै। जतेक झगड़ा झंझट या कोनो तरह ई सब चीज, ई सब चीज एहिठमा कमिटी के तरह से निगरानी में होइ छै और ई सब चीज एतऽ नहि होइ छै। लड़ाई झगड़ा बहुत नीक जगह से होइ छै। आब ओ सब जेना आयल ये सहरबा से हमर सबके दोस्त, ओहो सब दूर दूर से पूजा देखे लए आयल ये। ओतऽ से बता रहल छै जे 5 दिवसीय एहिठाम कार्यक्रम होइया, ओ सांस्कृतिक कार्यक्रम जे 5 दिन हैत 5 राति के रूप में, ओ एहिठाम बड़ा शांति से होइया। अपने सब एहिठाम दुर्गा पूजा देखऽ के लेल जरूर आबी।